चलू ने, चलू ने। यौ। हाँ, कहू ने। देखू, हमर तऽ सपना किछु और छल। हमर मन छल कि एकदम पैसा वाला के, बहुत बड़का पैसा वाला के घर में शादी करती और ये की कहै छै, जहाँ सब फैसिलिटी मिलत, नौकर चाकर सब कुछ लागल रहे, हमरा एक ऑर्डर पर सब कुछ मिल जाए, तेहन घर में हमर मन छल शादी करे के। अहाँके एको रत्ती तिरोटी नहि, अहाँ टेंशन नहि लिअ ने। एतऽ से देखै छियै, ओते जते नजर पड़ैया, सब हमरे छियै। अच्छा, ये जमीन सब अहें के? हाँ, हमरे छियै। यौ, तऽ बुझ पड़ैया कि अहाँ बहुत पैसा वाला छियै ने? पैसा के अहाँ की बात करै छी? अच्छा अच्छा, ठीक है, तऽ ई सब तऽ हेबे करतै, लेकिन अच्छा एक बात बताउ। हाँ, कहू ना। अहाँके घर में जे जा रहल छी तऽ हमरा लेल अहाँ की की कऽ सकै छियै? अहाँके लेल हम की नहि कर सकै छी? सवेरे उठबै, पलंगड़ी पे से बकेन गाय के चाय बना के देब, आँय? आ ललितगर बकरी के जे होइ छै ने, तकर कॉफी बना के देब दूध के। बकरी के दूध के कॉफी? हाँ। ई की बाजि रहल छै? अरे, बकरी के दूध तऽ फोकराइन महकैत रहै छै, ओ के पियै छै आब? बाप रे, ओहि दूध में जे ताकत छै ने, से कोनो दूध में ताकत नहि छै। यौ, सुनू ने। ओतबे नहि, हमरा पैर हाथ सेहो दबा देबै ने? अहाँके तेल गरम करके तरवा से लऽ के घुटी धरि हम ससारि देब। आ ओतबे नहि, भरि भरि के प्यारो करे के मिलत। हाँ हाँ, चल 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 छै। स्वर्गो से सुंदर हमर घर, बुझलियै ने? ई घर या? हाँ, ए बाप रे, घर की देखै छियै? पहिने घर में जाके सामान देखियौ ने। अरे बौआ रामलाल, बैसू ने। हाँ बाबू। हाँ, आबू आबू। अरे बाप रे बाप, अरे अरे बाबू गो, अरे बाबू गो। ओ my God, कौन ये यहाँ के? के हेतै? आशीर्वाद ले, आशीर्वाद ले। ओ रे बुढ़ावा, रे बुढ़ावा। ई काना के? ओ बुढ़ावा रे बुढ़ावा। खुशी से बनै छै। गछाती पप्पा थला राख के कान के मन है। अरे बौआ, आते आते आते। गई दिना कहिए गो। बैठ ना, बैठ ना। लव लौकारा बूढ़ बोकार। अरे बैठ ना। अते ना मेला करै छली आँ, आब तऽ मेलो कर जाय चलियो, तऽ आब कला करै छी? देखै छियै, अते ना खाय पिए में दिक्कत होइ छलै। आब खाय पिए के दिक्कत होइ छलै तऽ हम आब आबि गेलियै ने, आब नहि कोइ दिक्कत हेतै। ओ रामलाल भैया, हो किया कानै छ गौ? रे ठकाना, रे ठकाना, जुलूम भेलौ ठकाना। करे कते दिन से बाबू के खोचार लिए देखले, लड़की देखले, ओना से अपने हेबे केना एलै रे। अपने बियाह कऽ के चलि काका? हाँ। है हो काका, कहा तऽ हमरे तुरिया छै रामलाल भैया हैं, हमरा चारि गो धिया पुता भऽ गेलै हैं, आब अकर उमेर करे के विवाह में तो अपन बियाह कऽ के चलि एलक हौ काका। आब की कर, हमरो शरीर तऽ अखन तंदुरुस्ते छै ने। सोचलियै एकटा माय भऽ जेतै, आँय, बेटाके बियाह करब, अरि परिछत, ताहि दुआरे ने हमहूँ अपना सोचि के गेलियै ने। तऽ बेटा के ने बियाह कऽ देतक, तू अपने बियाह कऽ लेलहक। आब अपना भऽ गेलै, आब बेटोके करि देबै कुछ दिनमे। बाप रे बाप, अघोर रे कलयुग। कले जाकर तू करा रे फेकना, अपने नसीब में ललक बाबू। अरे बौआ, नहि कन, हम आबै छी सुहाग राति मना के। चल चल, बाप रे बाप, अस्थिर से। अरे बगला। हो भैया, हो काका, बुढ़ारी में एहन छै तऽ जवानी में केहन हेतै हौ? बुढ़ारी में घी डारी के लग बगला। अरे अपने करना सब चीज है, तेरे कोनो जोगाड़ लगा चल रे। तू भैया टेंशन नहीं ले, बुझलक? आ हम ही तोहर बियाह करा देबो। हमर एगो सैर छै कुमार, बुझलक भैया, ओकरा से हम बातचीत कहै करै छियै, बुझलक, तोहर बियाह हम करा दै छियै। आ चल ओने बथाने में रहबे, दुश्मन के मुंह नहीं देखबे रे। देखी रे, के बारे डर लगल गया जा जा सुहागरात। ओ मरद हक बुढ़ारी में ई बुढ़।